आपसे कैसा लग रहा है एक्टिंग करके सर के साथ? बहुत अच्छा। बहुत अच्छा। हाँ, सिखाते ही इतना अच्छा सा है जो कि हम लोग मतलब करते भी हैं, हाँ, करते कम हैं, हंसते ज्यादा है। क्या बात है। वैसे सर का अंदाज बहुत निराला है। बहुत किसी अच्छा। गुरु ने कहा जल्द ही सर का वक्त बदलने वाला है। सर के अंदाज सर बोलने जी का ने तो निराला बस है। हम लोगों का वक्त बदल दिया है। देखियो सर, एगो अपने सबके कहब जे अपना मिथिलांचल में मैथिली में कलाकार के कमी नहीं छै और प्रतिभा के कमी नहीं छै, हाँ। बस एकरा उभारऽ वाला चाही। बिल्कुल, बिल्कुल। अखनो अपन सबके जे संस्कृति छै, जे बोली भाषा छै, तऽ हर भाषा सँ मिठास, सबसँ ज्यादा मिठास भाषा छै मैथिली। मैथिली। आ सौभाग्यशाली छी कि अपना सबके 8वीं सूची में अपन भाषा चलि गेलै। आठवीं सूची। तऽ हम सब चाहै छी कि अपन मिथिला मैथिली के उत्थान होइ, जेना भोजपुरी सब जगह छै तेनाहिते मैथिली। और एगो बात और अहाँके बता दी कि हमर सबके जे वीडियो यऽ ओ यूपीओ में देखैया लोग। यूपीओ में? भोजपुरी मतलब लोक दर्शक सबके सेहो फोन अबैया कि हम सिवाना गोपालगंज से देख रहे हैं। तो हम पूछलियै यो हमर सबके भाषा तऽ नहीं समझ अबैया तऽ क्या समझ रहे हैं? तो कहलकै ननका ननका छोटका छोटका कलाकार है ना, जब ये दौड़ता है तो बहुत अच्छा लगता है, कभी आगे बोलता है तो कल के वो आधा सीधा बुझ लेते हैं ना, मारता जब है तो बुझ लेते हैं कि कोई करने मारा है। गजब है सर। बुझलियै? तऽ ई कलाकार सब जतेक देखाइ छै, ई मास्टर सब छथिन एकदम। प्रतिभा इनका अंग अंग में छै। आब ई दुनू आदमी देखियौ भैयारी वाला कोनो डायलॉग जेना घर घरारी के लेल होइ छै। सुनाउ सर, सुनाउ, स्वागत छै। भैया, हाँ। कहलिया कि आइ हम परदेश जेबै। परदेश जेबही? हाँ। तऽ जो तऽ परदेश जेबै तऽ। 5 किलो आटा, 10 हाँ। किलो चाउर आ नून तेल मसाला सब दऽ दे। कमाइ छी तऽ हमरा दै छी तू? आ एते जे घर घेरारी जे छोड़ि के हम जाइ छियै, जमीन जता छोड़ि के जाइ छियै, खेती पथारी छोड़ि के जाइ छियै, हाँ। सबटा उपजाबै छै खेती पथारी में तऽ सबटा तूहे लै छक ना। एहिमे खर्चो नहि छै। अरे अरे देखै लए जाइ छी। अरे खर्चा कथी छै, हम पटैया लगा देब तऽ तोरी आधा आधी हमरा ए, तो हम पटैया लगवा दियौ तोरा। किया नहीं लगबै देबऽ? किया लगबै तू तोरा? आधा आधी हमरा जमीन बाँटि के दऽ दे, खेती बाँटि के अखन दऽ दे। कखनो नहि देबौ तोरा, अखन कुमार छै तू। किया? कुमार के हिस्सा नहीं। हिस्सा हम कहाँ के छै नहि देबौ, बिमार देंगे तब देबौ। फाड़ देंगे कपार के। तोरा फाड़ देबौ, ज्यादा अथी करबे तो। हमरा? तब? यानी कखनो काल के एना हिनकर एक्टिंग होइ छनि जेना बुझाय जे रियल में घटना होइ छै। बिल्कुल, बिल्कुल। और गांव घर से जुड़ल हर संस्कृति हर चीज से जुड़ल ई सब करै छथिन। कतौ भी जेना भोजपुरी में अहाँके देखऽ में संकोच हैत कि परिवार के सामने केना चलाउ, लेकिन हमर सबके जे वीडियो होइ छै ओहिमे परिवार के साथ अहाँ बैस कऽ ई देख कलाकार सकै का चयन कहाँ सब कर लिए ऐसे? देखियौ ई तऽ जे छै से पता नहि लगलै कि केना कतऽ के मिल गेलखिन और मिलला के बाद में हुनका प्रतिभा के उभारैत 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 आइ एतऽ तक पहुँचलखिन जे नाम बतबऽ के जरूरत नहि छै, अपने लोग चिन्ह जाइ छै। बिल्कुल, बिल्कुल, क्या बात है। इएह बात छै। और अहाँ सब नजर दियौ एनाहिते कलाकार के आगा से आगा हम बढ़ियौ। चाहबै दर्शक के अंत में अहाँ सब छै ने लेबर सटकी अलवा सुथनी से एगो गाना सुना दियौ, अहाँ मिल करके एक गाना सुनाउ तऽ दर्शक देखे अहाँ सबके। अकरा कनि सुथनी के आगा कऽ लियौ आ कनि कुनालाल जी कनि गाबि दियौ। सुथनी जी कनि आगा आबि दियौ। आगा आबि दियौ। हाँ, सुधनी जी कनि आगे आ पूरा कनि एकदम पूरा मतलब सर के डांस देखा दियौ अहाँ। ई बहुत नीक कलाकार छथिन, झिझिया के स्पेशलिस्ट छथिन अहाँके। झिझिया के? जेना अहाँके हड्डी के डॉक्टर होइया, हाँ, हाँ। पेट खराब के डॉक्टर होइया, हाँ, हाँ। तऽ ई छथिन झिझिया के। अरे बाप रे, की बात हाँ, छै। आ ई जे छथिन ई अल्हुआ भेलखिन आ ई सुथनी भेलखिन। की बात, सुनाउ, सुनाउ, स्वागत छै। लाबरी गे लाबरी, कनि डांस कऽ के बढ़िआँ से। लाबरी गे लाबरी, आ लेला न देला जनाई देला सागरी, लेला न देला जनाई देला सागरी, लाबरी गे लाबरी, लाबरी गे लाबरी, लाबरी गे लाबरी, लाबरी गे लाबरी। क्या बात है, देख सकते हैं दोस्तों क्या गजब का अंदाज है, बहुत ही अच्छा, बहुत ही यूनिक सब। हम भी देखे तो लोटपोट हो गए हंसते हंसते, और परिवार के हर मेंबर इनके फैन हो गए सभी कलाकार के। ये बता दीजिए आपका नाम तो चुना लाल है, ओरिजिनल नाम क्या है हमारे चैनल में बता दीजिए आप। देखिए चुना लाल नाम से सब जानता है तो चुने लाल नाम हुआ। चुने लाल नाम हुआ। हाँ, लेकिन घर पर का आधार कार्ड में नाम है पुनीत कुमार। पुनीत कुमार, हाँ। क्या बात है, पब्लिक सपोर्ट आज साबित कर दिया पुनीत कुमार का इंटरव्यू। आपका नाम क्या हुआ? हमको नाम है झुनालाल। झुनालाल जी। ओरिजिनल नाम है ललित कुमार महतो। ललित कुमार महतो। रंजीत कुमार। रंजीत कुमार महतो, क्या बात है। अपने एक्टिंग से कितना खुश आप हैं? हम तो एक इतना खुश है, आगे से आगे और चाहते हैं कि फिल्मी दुनिया में जाने के लिए। क्या बात है, किससे मिलने का मन है फिल्मी दुनिया में? मन नहीं, अपना कागज से चाहते हैं बनाने के लिए। किनके साथ काम करने का मन होता है फिल्म दुनिया में? कौन कलाकार के साथ? सर है, सर सबके साथ ही चाहते हैं। क्या बात है। और आपको? हम लोग भी सारे के साथ रहना चाहते हैं। अच्छा, आपका नाम लबर सटकी है ना? मेरा नाम यहाँ टीम में लबर सटकी है, वैसे मेरा नाम चांदनी देवी है। चांदनी देवी है, क्या बात है। और आपका नाम? चांदनी है। चांदनी उसे भी है? सर ने नाम दिया है सुथनी। सुथनी, क्या बात है। सबका ये प्यार है आप लोग के प्रति। आपका नाम क्या हुआ? मेरा नाम तो जानते हैं कि पोपी हुआ। फोपी, ओरिजिनल नाम? ओरिजिनल नाम हाँ, हाँ। राधिका कुमारी। राधिका कुमारी। हाँ। तो देख सकते हैं दोस्तों, पब्लिक सपोर्ट 24 के द्वारा आपको पता चल गया किनका क्या नाम है। और सर का प्यार है कि सर की टीम बहुत आगे चल रही है। और एक दो चैनल नहीं, 16 चैनल में सबों का कारनामा देखने को आपको मिलेगा। और सर बता दीजिए कुछ कुछ चैनल के नाम से लोग दर्शक देखिए आपको। जैसे यूट्यूब पर में मेरा जो चैनल चलता है वो A M film production, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Mithila Dham, बहुत सारा चैनल है। इतना याद नहीं, Chunalal blog, Dhorba express, Dhorba blog, कलाकार सब भी आधा आधा नाम बता सर देते हैं। कितने वर्षों से लगे हैं इस क्षेत्र में आप? ये हमारा हो गया जो 6 साल हो गया। 6 साल हो गया। अगर कोई नए कलाकार आपसे जुड़ना चाहें वो क्या करेंगे सर? उनका स्वागत है, welcome है। हम तो चाहते हैं कि एक ऐसा प्लेटफॉर्म बने, एक ऐसी जगह बने जहां सभी कलाकार एकत्रित होकर एक अच्छा से अच्छा प्रोजेक्ट बना के हमारे लोगों को हंसाए, घर बैठे इंटरटेनमेंट कराए। और हर आदमी यहाँ आके जुड़े, जिनके भी अंदर में अगर प्रतिभा है तो वो हम लोगों से संपर्क करे, आपके चैनल से संपर्क करे। अभी आपके अभी आपके टीम में कितने लोग हैं? अभी हमारे टीम में करीब 10 आदमी हैं। 10 आदमी का आप जॉब दी एक तरह से मान अभी लीजिए। 10 आदमी है। और जब समय होता है, जैसे छठ आया, दिवाली आया, जब ऐसा कोई पर्व त्योहार तो आदमी बढ़ ही जाता है। बढ़ जाता है। दोस्तों मैं हर वीडियो में कहता हूँ कि मंदिर जाने से भगवान नहीं मिलता, अब बिना कला का इस दुनिया में सम्मान नहीं मिलता। इतने कलाकार लोग हैं, कला अपने कला की धनी है, जिसको आप देखेंगे तो रोज पहचान जाएंगे चुनालाल ये झूनालाल है। तो कैसा लगा कॉमेडी सर के बारे में आप क्या सोच रहे हैं? और अंत में सर क्या कहेंगे जाते जाते दर्शक? अंत में बस जाते जाते यही कहेंगे कि जिस तरह भोजपुरी को आप लोगों ने इतना देश दुनिया में पहुंचाया, उसी तरह अपना मिथिला मैथिली के सभी कलाकारों को, जो भी हमारे मिथिलांचल के गायक हैं या कलाकार जो भी इस फील्ड में वर्क करते हैं, उसको ज़्यादा से ज़्यादा लाइक, सब्सक्राइब, फॉलो कीजिए ताकि वो आगे बढ़े और सपोर्ट कीजिए। तो ये हमारे साथ थे एम फिल्म प्रोडक्शन के सारे टीम थे, सभी कलाकार थे। इसके बारे में आप क्या सोच रहे हैं और ये हमारा प्रयास कैसा लगा, अपना राय कमेंट बॉक्स में दें और देखते रहे पब्लिक सपोर्ट 24। धन्यवाद, जय हिंद। I support भी। अभी हमारी मौजूद दरभंगा में है और दरभंगा में एक ऐसी जगह है, आप चुनालाल और झूनालाल के नाम से कॉमेडी देखते होंगे, जो कि जिसका डायरेक्टर दीपक दीवाना सर, और बहुत ही अच्छा लगता है। और बिना अश्लील, अगर आप लोग किसी कॉमेडियन का वीडियो देखते होंगे तो अश्लील वीडियो बनाते हैं, लेकिन ये पारिवारिक वीडियो बनाते हैं। और सबसे ज़्यादा खुशी की बात यह है कि हमारे मिथिला की जो है भाषा जो है, मैथिली भाषा जो है, मिथिला का जो कल्चर है, उस कल्चर में ये लोग वीडियो बनाते हैं। और ये लोग वीडियो जो बनाते हैं तो हम अपने परिवार के साथ बैठ कर देख सकते हैं, ऐसा वीडियो है, बैठ कर देख सकते हैं। काफ़ी इंटरटेनमेंट लगता है, काफ़ी अच्छा लगता है, उससे कुछ सीखने को भी मिलता है। तो हम जानने की प्रयास करते हैं सबसे पहले दीपक दीवाना सर से। सबसे पहले सर स्वागत है हमारे न्यूज़ हब में आपका। इस चैनल को देखने वाले, इस पेज को देखने वाले जितने भी दर्शक देख रहे हैं सबको प्रणाम, नमस्कार। और आप लोग के जो चहिता कलाकार हैं, झूनालाल, फोफी, चूनालाल, लबर सटकी और अलवा के बहन सुथनी। देखिए यहाँ पर चूनालाल और क्या बोले सर इसका? झूनालाल। झूनालाल। नहीं, ये चूनालाल और ये झूनालाल। चूनालाल और झूनालाल, हाँ। फोफी, लवर सटकी और वो हो गया सुथनी। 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 अभी सर के साथ ये सर लमसम 5-6 कलाकार हैं। तुम जानने की और प्रयास भी यहाँ कलाकार है, मनसुखा है, मंगरुआ है। अच्छा, मंगरुआ सर। हाँ, मनसुखा, मंगरुआ और भी काफी कलाकार सब हैं अभी। तो सर से हम जानने की प्रयास करते हैं, जब सर स्टार्टिंग पीरियड जब इस क्षेत्र में आए तो कैसे सर का मन हुआ कि हम इस कॉमेडी क्षेत्र में आए? सबसे पहले सर बताएंगे आप, आपका जो ये जर्नी रहा कैसा रहा? सर इससे पहले हम जो काम कर रहे थे वो भोजपुरी में काम कर रहे थे। भोजपुरी एल्बम यानी कि गीत का जो वीडियो होता है कैसेट, वही बना रहे थे। लेकिन भोजपुरी में बनाते हुए एक ख्याल दिमाग में आया कि हम अपने भाषा के ऊपर इतना मेहनत क्यों ना करें जितना हम भोजपुरी पे कर रहे हैं, और हम अपना मैथिली भाषा पे मेहनत करना शुरू कर दिए। शुरुआत में तो सब किसी को निराशजनक सफलता ये होता है, मतलब उतना सफलता नहीं मिलता है, लेकिन साल 1.5 साल होते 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 धीरे धीरे मेहनत करते गए और हमारे साथ एक पर एक से अच्छे कलाकार जुड़ते गए और आगे इतनी सफलता मिली कि अभी 2.5 मिलियन AMP production जो यूट्यूब चैनल है उस पर में हमारा सब्सक्राइबर है। मिथिला कॉमेडी, मैथिली कॉमेडी ढोरबा पेज जो है उस पर मेरी अच्छा फॉलोवर है फेसबुक पर में। तो आगे से आगे आप लोग का आशीर्वाद बढ़ता रहेगा, दर्शक बंधु का प्यार बना और आगे से आगे हम लोग बढ़ते गए। कलाकार इतने अच्छे हैं कि इनको किसी मतलब पहचान देने की ज़रूरत नहीं है, खुद अपने आप में पहचान है और सब लोग इनको रोज़ देखते हैं। हर दिन लाख, 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख ऐसे लोग इनको एक चैनल पे वीडियो देखते हैं। कितने दिनों से सर काम कर रहे हैं इसमें? 6 साल हो गया। 6 साल हो गया जी। 6 साल से लगातार ये मैथिली के ऊपर कॉमेडी बनाते हैं और मैथिली जो भाषा है हमारे लोगों को छठा की आठवीं आठवीं अनुसूची में डाला गया। जी, आठवीं। आठवीं अनुसूची में इसको डाला गया और हम लोग लगातार अपने मिथिला के लिए, मिथिला के अधिकार के लिए लगातार लड़ते रहते हैं, लगातार आवाज उठाते हैं। लेकिन हम धन्यवाद देना चाहते हैं कि दीपक सर को कि कम से कम ये अपने मैथिली भाषा में कॉमेडी वीडियो बनाते हैं और पारिवारिक वीडियो बनाते हैं और लोगों तक पहुंचाते हैं, लोग को भी सीखने को मिलता है। आजकल जितने भी चैनल हैं, उसमें देखेंगे ऐसा अश्लीलता परोसा जाता है व्यूवर सब्सक्राइबर पाने के लिए कि लोग बहुत डर से नहीं खोलते हैं कि परिवार के सामने बेइज्जती का सामना करना पड़ेगा। और हम लोग चाहते हैं हर परिवार से हम लोग बंधे रहे, मतलब हर परिवार के लोग खोल के और उसको पूरे इंजॉय के साथ खूब हंसी रहे। आजकल के समय में हर आदमी, पब्लिक जो है, इतना ज़्यादा टेंशलाइज है कि हंसने का मतलब उनके पास में टाइम नहीं है या हंसने का कोई वो नहीं है। लेकिन हम लोग का एक क्या है कि जिस तरह दाल भात में एक चटनी होता है जो बड़ा चटकार लगता है, दाल भात खाइएगा उतना स्वाद नहीं लगेगा, थोड़ा सा चटनी दे दे तो आपको बड़ा चटपटा लगेगा। तो यही चटनी है ये सब। थोड़ा सा पर जी पर लिया, स्वाद लोग को लग गया, रोज देखता है। बहुते लोग कहता है कि जब तक चूना लाल को, फोपी को, झूना लाल सबको नहीं देखते हैं तो नींदे नहीं नींद नहीं होता। आता। हम बोलते हैं, सर, सोने से पहले, उठने के बाद एक बार देख लिया। बिल्कुल, हम भी लगातार आप लोगों की वीडियो देखते रहते हैं, रेगुलर देखते हैं। समझ के तो एक तरह से रेगुलर जब भी टाइम मिलता है, फुर्सत मिलता है, तो आप लोगों का वीडियो हम देखते रहते हैं। अब हमारे साथ झूना लाल जी हैं। स्वागत है हमारे न्यूज चैनल में आपका। देखिए, हमको धन्यवाद। एहि एते 3 साल से हम काम करै छी, हमरा एते मोन लागै छै हद से फाजिल। अच्छा, एक बात बताओ, अहाँ जे एहि क्षेत्र में एलियै, अहाँके ई श्रेय केकरा देने चाहै छी? ई तऽ जनताके दै चाहै छियै। एहि फील्ड में अहाँके के लाभलक? हमरा तऽ सर मंगेलियै। के? सर मंगेलियै हम। की नाम छै सर के? दीपक छै। दीपक सर लाभलक अहाँके। केना लगैया अहाँके लोग एते पसंद करैया, अहाँके कॉमेडी देखिए, केहन लगैया अहाँके? सरके डायरेक्शन पर चलै छियै। सरके डायरेक्शन में चलै छियै। एकटा कॉमेडी हमरा कहि के देखा दिअ। आउ, झूना लाल जी, ठाढ़ भऽ जइयौ कनि। देखिए, चुनालाल जी और झूनालाल जी हैं और ये 3 फीट के लमसम हैं और ये काफ़ी पॉपुलर है मिथिलांचल में। खास करके मिथिला के लोग बहुत पसंद करते हैं और कहीं भी जाते हैं हम लोग तो कहते हैं गर्व से, हम मिथिलावासी हैं। चलू, जे अखन अथी वाला जे छलै हन, जेना जे छलै अखन जे ई देख रहल छी, ई फोपी जी, ई हिनकर कनिया बनल छी। हमर सबके कॉमेडी के अभिनेत्री छी। हिनका जब देखबै, ई साड़ी के बदलि लेता तऽ बिल्कुल ममता कुलकर्णी बनि जाइ छथिन और जखन ई बुढ़िया बनै छथिन तखन घरनी बनि जाइ छथिन। तखन ई घरनी बनल छै, गृहिणी, मतलब इएह बुढ़वा की बुढ़िया भेलै हिनकर, मतलब मतलब अपन कनिया भेलै। जा, अपन गड़बड़ा गेलै, गड़बड़ा गेलै, मतलब कनिया भेलै और ई जे छै से हिनकर पोता भेलै या देखै छियै। ये इनका पोता हुआ। तऽ ई बाली उमर में प्रेम कऽ लै छथिन सुथनी से। सुथनी जी, अइयै। हँ, इएह प्रेम कऽ लै छथिन आ एकर जे छै से हैया मे आबि कऽ उपराग दै लए अबै छै। अखन हमसब जे वीडियो बनबै छलहुँ तऽ हिनका जे छै से कहे पहिले एगो गीत ई सुना देथिन सुथनी जी के लऽ कऽ। कनि चुना लाल जी, सुना दियौ कनि। बाबूजी अपने आके। बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, डांस करे बाली। बाबू हो हम बियाह करबा। नहीं बतारू गांजा पी के कहियो हम बिगड़ जेबा। बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, बाबू हो हम बियाह करबा, ऐ छौरी से बियाह करबा। की दबारबै ने बेटा के? ई तोरा पसंद भऽ गेल? हाँ। ऐसे सुंदर कऽ देबो तब। तू की जाने गेला? बियाह के बाद के बात छै। अखन ई नाबालिग छथिन तऽ नाबालिग प्यार कऽ कऽ भगतै, ई बढ़िआँ बुझाइया? अहाँ चाहै छियै कि फेर छोड़ा छोड़ी मरे कतौ? हम तऽ नहि चाहै छियै मरे। तऽ फेर तऽ फांसी लगाता, की करत? एकरा समझेबै ने। ई तऽ तते बिगड़ल छै, भेजै छियै पढ़ाइ लए आ कोनो लग जे छोड़ी बात। तब आइ नीक छै? आब कै साल के उम्र में बियाह करबाक चाही लोग के? विवाह करबाक चाही कम से कम 18 साल से ऊपर में। आइ छोड़ा के मोछो नहि भेलै हन। 18 साल तक हम इंतजार करब आँय? तोरा एते लहरी छै, लहरै छै। तऽ लहर पे ना। तू जे बियाह केलक, एको बेर कहलक हमरा? हमर तऽ उमर भऽ गेलै तब के। बुझा तऽ हमरा पूछने छलह? तोरा हम कथी पुछियै? तऽ किया ने पूछबह? अखन तऽ तोरा मोछो के पढ़ी नहि तऽ है। तोरो ने हम पूछबह, हमहूँ बियाह कऽ लै छी। तू विवाह कर ली? हँ। देख लेलियै, हर रोल में अखन हिनका बाबूजी के रोल में देखै छियै। कखनो हिनका देख लेबै, कखनो साधु बनै छथिन, कखनो भाय बनै छथिन, कखनो ई बाप, कखनो ई बेटा बनै छथिन। ई सब एहन कलाकार छथिन जे भरि दिन में चेंज होइत रहै छै। कखनो ई हिनकर हीरोइन बनै छै, कखनो ई हिनकर बनै छै। तऽ हर रूप में कलाकार, मतलब हर चीज में आकार में ढलि गेनाइ, इएह कलाकार छै। और ई सब एक पर एक कलाकार सब छथिन। जे तरहसँ जे छै अपना गाँव समाजमे जे घटना घटै छै, ओहि सब पर चीज पर दीपक सर के जे कंटेंट रहै छै, आइ काल्हि जे खूब हो ओहि चीज पर बनबै छै। आइ काल्हि अभी बहुत सारे चैनल वाला है कि लड़का लड़की के कांड ज्यादा दिखाता है। आज वहाँ भाग गया, कल वहाँ भाग गई, उसके साथ भाग गई, वो महिला भाग गई, और उसी पे आधारित अभी ये लोग दीपक जी शूटिंग कर रहे थे। दीपक जी, ये आप जो शूटिंग करते हैं, तैयारी करते हैं, कैसे तैयारी करते हैं? देखियौ सर, अखन की छै जे अखन जे हमर सबके जे चैनल जे छै, गाम घर के लोक देखै छथिन, तऽ गामे घर के घटना अगर जब ओहिमे देखबै छियै तऽ लोकके बुझाइ छै जे असलियत छै, रियल छै, कोनो चीज पर आधारित छै। अखन देखै छियै प्रेम में विवाह ज्यादा होइ छै, छोड़ा छोड़ी के लऽ कऽ 3:30 बजे फरार भऽ जाइ छै। तऽ इएह छोड़ा फरार भऽ गेलै सुथनी के लऽ कऽ, जाहि पर कार्रवाई भेलै, की यौ अरेस्ट भेलै बाप माय सब। तऽ ई सब भगला के बाद की और भगला के बाद देखियौ लड़का लड़की के लऽ कऽ तऽ भागि जाइ छै, आ बाद में ओकरा की की दशा होइ छै, जेब में पाइ नहि यऽ, कतऽ कतऽ भटकै छै, ई सारा चीज के देखबै छियै, ताकि आशिक सब जे छै जकरा प्यार के भूत ओकर नशा उतरे और एहिसँ एक सीख मिले। हम सब चाहै छियै कि हमर सबके जे भी कॉमेडी छै ओहिमे से एक सीख मिलबाक चाही लोकके, ताकि ओहन गलती दोबारा नहि होइ। हर चीजके एक उम्र होइ छै। नाबालिग लड़का लड़कीके शादी कऽ लै छै, प्रेम कऽ लै, ई सब गलत बात छै। हर चीजके एक उम्र होइ छै, प्यारोके कोनो सीमा होइ छै। ई नहि कि सीमा हैदर बनि जाओ। की यौ, आ ई बेचारा कहै छै हम पाकिस्तान से लड़की अनने, बुझियौ ई तऽ झूठे होतै ने। मुन्ना जी, हमरो शौक छै जे पाकिस्तान से एगो लड़की आइ। बुझियौ, हमरा कहै छै पाकिस्तान से लड़की अनने, कहै छी आब फेर सीमा। अब देखिए, झुन्ना जी का शौक है कि पाकिस्तान से जिस तरह से सीमा हैदर आई थी, उसी तरह से हम लाए क्या? आब फेर सीमा हैदर जन्म छै एकरा लेल दोसर। नहि, आइयो हम नेपाल से पापी नहि छियै। बुझि लियौ नेपाल के हैया। पाकिस्तान में आ नेपाल में अंतर होइ छै। बुझक ओ केना अंतर? तऽ दोसरे देश भेलै भैया। नेपाल तऽ भेलै नेपाल दोसर देश। नेपाल दोसर देश नहि भेलै? तऽ दोसर देश। आ ओ अपना बगले में या ई ओतऽ तऽ चलि जायब तऽ पड़ोसी आराम है। से पड़ोसी देश भेल अहाँके ने। एहिठाम अहाँके वीजा नहि ने लगत। आ सुनै छियै ओतऽ खूब अथिये चलै है, कहलहुँ आराम से रहब। तऽ ताहि दुआरे हर चीज हमर सबके जे भी कॉमेडी छै ओहिमे से एक सीख होइ छै। लड़ाइ झगड़ा केलाके बाद ओकर परिणाम की होइ छै, जमीनी विवादमे लोक लड़ै छै गाँव घरके, ओकरा ओ मारि देलक, ओकरा ओ मारि देलक, आ परिणाम की छै? जमीन ओतहि रहि जाइ छै, आदमी चलि जाइ छै। तऽ हर कहानीमे किछु ने किछु सीख छै, किछु ने किछु ज्ञानवर्धक चीज छै, जाहिसँ कि लोक पब्लिक इंगेज रहै छै, बनल रहल आओर ओकरा मोन लागल। बच्चाके देखेलक जे देखी चूनालाल केहन गलती, सिगरेट पीलकै तऽ बाप मारलकै, एना एना बीमारी धऽ लेलकै, तऽ तूहूँ पीबे तऽ बीमारी धऽ लेतौ। तऽ ताहि दुआरे ओहिसँ नशा मुक्त केना हेतै, दहेज मुक्त मिथिला केना हेतै, तऽ एहि सब चीज पर बढ़िआँ छै, देखा सकै छी अपने सब। देखियौ, सबसँ बड़ी खुशीके बात छै कि दीपक जी एहि तरहके चीज पर जे प्रयास करि रहल छै, तऽ हमरा बहुत खुशी लगल एकरा लए आबि कऽ। आओर लगा हम जे छै अधिकांश वीडियो जे अहाँके अश्लील वीडियो बनबै छै, ओकर तऽ हम इंटरव्यू नहिए के बराबर नहिए लै छियै। आओर हमरा लगल कि एकर इंटरव्यू लेबाक छै कि हमरा मिथिलासँ, मिथिलाञ्चल से छै, आओर मिथिलामे एहि तरहके जे छै कॉमेडी वीडियो बनेनाइ, पारिवारिक वीडियो बनेनाइ, हर मुद्दापर वीडियो बनेनाइ, एहिसँ की छै जे आदमीके सीख मिलै छै कि आदमी अगर कोइ गलती करि रहल छै, कोइ आब प्रेम विवाह करि रहल छै। आइकाल्हि अधिकांश अहाँ देखैत हेबै लड़की कम फरार होइ छै, महिला ज्यादा फरार भए रहल छै। अहूँ देखैत हेबै सर। अगला वीडियो में एकरा फरार करवा दिए। नहीं, अहाँ जे मैटर देखियौ, ये हम ने, ये हम ने कहै छी, इएह काम कॉन्सेप्ट कहलकै लड़की कम महिले फरार होइ छै। झूनालाल जी अगला वीडियो में रहेगा जी, ये भाग जाएगी। क्या साल के साथ भागते हो? देखिए, आब लड़का अहाँ फंस चुकल छियै। आब छै 50 साल के साथ साथ भाग गेल छै, आ लड़को के साथ भाग गेल छै 21 22 साल के जैसे साथ कि हम भागि गेल। 50 साल के रहबै तऽ कै साल के साथ होबै तऽ ठीक रहतै? ठीक छै, अहाँके लेल झुनालाल जी ठीक नहीं है। नहीं, आप हम घर रहबै तऽ अपना से छोड़े नहि करब। नहि, अहाँ झुनालाल जी कतेक साल भेल अहाँके? उम्र भऽ गेल 35 साल। कोइ दिक्कत, ठीक छै, भागि जेबै, कोइ दिक्कत नहि छै, बुझलियै ने? उम्र उम्रगर छै से। आ न्यूज बनबै लए हमरा आरके एबे करबै। तब तऽ हमरा सेवा करऽ पड़त पहिले। ओ चलू, तऽ और देखियौ, हम सब कोशिश करब कि एनाहिते अहाँ सब एतऽ छोट छोट कलाकार पर ध्यान दऽ कऽ हिनका आगा से आगे बढ़ाउ और मिथिला मैथिली के उत्थान करू। अहूँ सब मदद करू हमरा सब। देखियौ, बहुत अच्छा लगै छै। बिल्कुल हम लोग एबै। अहाँके की रोल छै? हमर हाँ। कहलखिन तऽ कि दादी छियै हम। दादी छियै अहाँ। ई हमर घर वाला भेलखिन, हाँ। ई पोता भेलखिन और हम दादी। अच्छा, एक बार एक्टिंग करके हमरा सुना दिअ। एक्टिंग करि कऽ? हाँ, की एखन सिगरेट रोल? पीलकै, एखन केना? आत्मा जी साइड हो। साइड हो। बाप रे, ई कलाकार के मतलब ई बहुत कला के खजाना छथिन। हीरोइनो बनै छथिन तऽ अहाँके एक दिन ओ अथी वाला में पोस्टर में देखायब, जाहिमे पहिले छथिन अपन अथी कैटरीना कैफ वाला। ई जेना पोता सिगरेट पीलक, ताबे एकरा अहाँ दबार में मारै पिटबै, केना कहबै अहाँ जे मतलब नहि पियऽ लए, नशा सँ की की खराबी छै? अहाँ एकरा जे छै से कनि समझैयौ नशा के बारे में। ई छौड़ा बहसि गेल यऽ। अरे, सिगरेट किया पीलियै? सिगरेट तू किया नहि पीली बुढ़िया वाला आवाज में कनि टोन में अहाँ बजू अपना मतलब अहाँके टोन जे मैथिली टोन ये तो छोरे तू सिगरेट किया पीली किया सिगरेट पीलिया किया वो छोरी के छड़ली आय किया सब सीखै छी हम ये दादी गे उ छोरी हमरा पसंद है ताहि दुआरे ओकरा छेड़ देली पसंद है हाँ। पढ़ाई लिखाई छोड़ के तो पसंद कर बियाह कर देती तू कर दी बियाह कर दी हम भी बहु गया आय बियाह संस्कार दे छी हम तू छी ना तू खाना बना के दैये देखी हम खाना बना के देबो हाँ। अरे तू हर के हम खाना बना के देबो आ तू सिगरेट पीबे अखन के सब छला छवा हमर दोस्त नहीं सारे उमर हो के आ सिगरेट पीबे छोड़ी के छेबे यह संस्कार देले यह सिखबै छी यह ला पढ़बै लिखबै छी हम हमर आ दोस्त देखै सब छै पिए हमर दोस्त सब पीते तऽ हम नहि पीबै तू दोस्त दोस्त के मरबो कर तो मर पिए हँ नहि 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 आइ काल्हि समाज में देखबै कि छोट छोट बच्चा सब नशा करै छथिन नीतीश कुमार तऽ बंद करा देलखिन शराब के लेकिन अखनो शराब के छोड़ि कऽ आओर भी अन्य तरह के नशा सब छै जे आइ काल्हि के धिया पुता सब मानि लिअ आब हमरे सबके बगले में देखायब जे हमसब जे शूटिंग करै लए जायब तऽ रास्ता पेरा में छोट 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 धिया पुता सब जे छै से देखै छियै ड्रग्स पीत रहै छै ड्रग्स पियैत रहै, बहुत अनेको प्रकार के नशा छै जे लहसुन पीत रहै छै हाँ, बहुत तरह के नशा छै लोक कहै छै जे शिक्षा में बहुत विकास भेलै बिहार में लेकिन अखन हम कहै छी जे अखनो बहुत पीछा छै अखनो देखै छी स्कूल में किताब राखि कऽ बच्चा सब इम्हर छै आ मास्टर सब अपने दुनिया में लागल अच्छा दीपक जी एक एगो सवाल अहाँ हम करै चाहै छियै जी। कि अभी भी अपना मिथिलांचल में जिस तरह से अहाँ सब वीडियो बना रहल छियै बिना अश्लील और समाज में अपना ऐसे कि जे समाज में जैसे ई लोग वीडियो देखते तऽ ओकरा सीख मिलतै लेकिन बहुत सारा ऐसा कॉमेडियन छै जे अश्लील वीडियो बनबै छै की कहै लए चाहबै ओकरा देखियौ सर मेन की छै जे एक समाज में सीख देनाइ आ पाइ कमेनाइ दुनू में अंतर छै जे अश्लील बनबै छथिन ओ ओहि तरह के लेल बनबै छथिन कि हमरा एहि देखेलासँ ज्यादा व्यूअर मिल जायत ज्यादा सब्सक्राइबर मिल जायत लेकिन हम एगो बात हुनका सबके कहऽ चाहबै कि जरूरी नहि छै कि हम अश्लील देखासँ आ गलत चीज देखेलासँ ही व्यूअर मिलतै कियाकि नीको देखनाहार तऽ बहुते छै अगर अहाँ नीक चीज बनेबै तऽ ओहो चीज तऽ छै हँ ई भऽ सकैए कि गलत चीज एक बेरमे वायरल होइ छै आ नीक चीज प्रयास धीरे धीरे जाइ छै लेकिन नीक चीज जब वायरल होइ छै तऽ सब दिन वायरले रहैत रहि जाइ छै आ गलत जब वायरल होइ छै कि आंधी के तरह आयल आ खत्म भऽ गेल तऽ गलत चीज कखनो नहि बनाबी नीक चीज बनाबी जाहिसँ कि समाजमे एक सीख मिलै यूट्यूब प्लेटफॉर्म या फेसबुक एक प्लेटफॉर्म छै जतऽ अहाँ अपना प्रतिभाके जते ज्यादासँ ज्यादा लोकमे देखाबू आओर लोकके मोटिवेट करू आ एहिसँ अहाँके प्रतिष्ठो मान प्रतिष्ठा बढ़ै छै बढ़ै छै। आओर अहाँके जे छै आओर हमरा साथ जे छै से एकर नाम कहलकै लवण शक्ति। लवण शक्ति ई जे छै लवण शक्तिके मतलब होइ छै अपना गाँव घरमे महिला सब कहै छै, हे ई लवण शक्ति वएह लवण शक्ति छै कि एक दूसरेमे ई झगड़ा लगबैत रहै छै बुझि गेलियै ने तऽ हमहूँ जे छै से आब मैथिलीमे बोलय लगलहुँ हेँ नहि अहाँ बढ़िआँ बजलहुँ हँ आ हम तऽ कोशिश करब अहाँ मैथिली बाजू मैथिली बदलो हमरा व्यूअर्स सबके कमेंट रहै छै आप मिथिलांचल के हैं आप मैथिली में बोलिए सही, सही। तऽ हमरा साथ लवर सटकी अछि और एकरा हम जाने के प्रयास करै छी कि ई जे छै झगड़ा लड़ाई एते किया लगबै छै चुगलखोरी एते किया करै छी अहाँ हमर रोले रहै छै बस ओ रोले रहै छै अहाँके हँ यानी कि लवर सटकी के रोल जे छै अहाँके चुगली लड़ैमे अच्छा लगैया नहि हमरा ज्यादातर सब लड़ाइए वाला दै छथिन किएकि हमर आवाज कनि चलगर छै और लड़ैमे मतलब स्पोर्ट छियै ताहि अच्छा दुआरे लड़ैमे एक्सपर्ट छियै हकीकतमे इएह टा कॉमेडीमे लड़ैमे एक्सपर्ट छी घरोमे नहि नहि घरमे घरमे नहि ने छियै हिनकर जे कैरेक्टर छनि लवर शक्ति के तऽ समाज में किछु एहनो लोक रहै छै कि एक दोसर के लड़बै छै हाँ, बिल्कुल तऽ बिल्कुल उएह तरह के कैरेक्टर छनि जे ई मतलब कोनो बात एतऽ फूससँ सुनलहुँ आ फूससँ छोड़ि देलहुँ जाहिसँ कि लड़ाइ भऽ जाइ छै तऽ समाज के जे कुरीति छै ओहिके देखल कैरेक्टर बँटवारा होइ छै अच्छा अच्छा आ ई छी सुथनी दीपक सर इनका सुथनी नाम राखलक या अभी अभी तो नहि अहाँ अलुआ बनि कऽ खा ले अभी जकर नाम छै सुथनी आ ई जे छै एकरा झूना लाल जी छै ना हाँ झूना चूना लाल जी से चूना लाल जी से एकरा प्यार भए जाइ छै अगर दादी जे छै चूना लाल जी के एकरा जे डांटे छै जे तू किया एकरा से समय समय प्यार पर करै छी समय समय पर एफआईआर हिनकर चलिते रहै हाँ यौ जी जी की अहूँ अहूँके अफेयर चलै छै एकरा से नहि यौ हमरा तऽ नहि चलै छै हम चाहबे नहि करै छी गे सुथनी गे गे तोरा सामने में हमरा कोई अलुआ 1 किलो दूध में गुड़ के दऽ देतै तऽ हम नहि खा सकै छी किया तऽ हमरा सुथनी पसंद नहीं या ओतऽ ने मुँह बैठल छै जादे बजै के कोशिश नहि करब एना मूड़ी पकड़ के तोड़ि दे नया बैसल है तऽ जमे हमरा बनाइए लिअ जरूरी नहीं है जमा बनाबे के हे तो देखियो इसलिए मैथिली कॉमेडियन का जे छै पूरा टीम दीपक सर दीपक दीवाना सर के जे कि चुना लाल और झुना लाल के नाम से प्रसिद्ध छै और दीपक सर के हम धन्यवाद दै लए चाहै छी कि कम से कम जे ई जे कॉमेडी वीडियो बनाबै छै अपना पूरे टीम के साथ तऽ अपना परिवार के साथ और बिना अश्लील बनबै छै तऽ हम सभी दर्शक से हम कहै लए चाहब दीपक सर के जे चैनल छै सर एगो चैनल के नाम कहियौ। हमर यूट्यूब पर में जे चलै चलैया चैनल ओ A M film production, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Chunalal blog, अनेको बहुत रास चैनल अइ। और फेसबुक पेज पर में अइ मिथिला कॉमेडी, मिथिला ढोरबा कॉमेडी। मिथिला धाम। हाँ, और मिथिला धाम फेसबुक मतलब यूट्यूब पर में छै, तऽ यूट्यूब पर में ढेर सारा चैनल छै। और फेसबुक पर में छै मैथिली कॉमेडी ढोरबा, तऽ मैथिली कॉमेडी ढोरबा फेसबुक पेज पर अहाँ देखब, खोलब और फॉलो करब और पेज पर में हिनकर सबके कॉमेडी देखब। और A M film production YouTube channel पर में तऽ हर दिन बढ़िया बढ़िया कॉमेडी एबे करै छै, मिथिला धाम पर अबै छै। तऽ चलू, बाद बाकी अहाँ सबके हमर प्रयास से केहन लगल? अभी छलै हम दीपक दीवाना सर के आवास पर छलहुँ और अभी दीपक दीवाना सर शूटिंग कर रहल छै। क्षमा चाहेंगे कि सर सर के टाइम एहन कोनो बात नहि छै। अहाँ सबके नजर हमरा सब पर पड़ल, एहिके लेल हम बहुत बड़ा आभारी छी। और एनाहिते हमरा सब पर नजर दियौ और आगा से आगा अहाँ सपोर्ट कऽ कऽ मिथिला मैथिली के बढ़ाबू। चलू, बाद बाकी हमर प्रयास अहाँ सबके केहन लगल कमेंट बॉक्स में जरूर राय देब। और बाद बाकी दीपक दीवाना सर के जे टीम छै और दीपक दीवाना सर के जे प्रयास छै मैथिली के लए कऽ, एहि पर अहाँ सब की सोचै छियै ओ हमरा कमेंट बॉक्स में जरूर राय देब। चलू, लै छी आब हम विदा, मिलब कोनो नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।